देखी ना जान बचलै कि नहि। हाँ ये बौआ। हाँ ये भौजी। बाँचल की गेल? चलि गेल। चलि गेल। शांत रह, कोनो दवाई बीरो करबा के जरूरत है। मरकी वाला मरहे लायक है, भन्ने थुरा गेलै। ये चलि गेलै, आब कथी करियै? कुछ नहीं, मलहम किन के लगा दिया ही तो बैठ। मलहम हाँ। किन के? हाँ उठ तो गए उठ गे जान बेहोश बच। भऽ गेलियो गए। हाँ से कतऽ पड़तै ने। गई रे पानी खौला ली है, खदका ली है, आ ओहि मरद के पनाठी बोरि दिया ही ठीक भऽ जात। यै हाँ फोका नहि भऽ जेतै? गई दैया गई, एकरा घर के मरद है से मरद है, फोका कैला लेते। हाँ ये से तो है, मगर हे पानी में हाँ। कनिका नून आ हरदी धऽ देबै तऽ होतै? धोछनिया कनिका चाउरो खसा दिया ही। हाँ हाँ गे हे खिचड़ी बन जतौ आ सब प्राणी चाटि ली। अहूँ आयब। हाँ, गुनानी तो। हे हैं औ पद नंबर बढ़िया लग। तो कैला लड़ाई करे छे, तो खिचड़ी खो ताकत हो तो साइड हो। देखियो दीदी, जब मरद के अपना भाई से भेंट होई है तो भाई के देखला कतबो दिन पर गए, केना है भाई, कोन काम चले है, ठीक है ना? कहते ठीक है, भऽ गेलै भेंट घाट। आ जानी के जाय अपना बहिन से भेंट होई है तो ऊपरी से नीचा तक निहारैत रहल बहिन के, जे कोन दुख पड़ल या कोन विपत पड़ल। तहिना यशोदा सेहो देवकी के ओहिना तकै आ कुशल मंगल पूछै। हे कुशल पूछथि बहिना यशोमती कहिए देवकी बुझाइयो। कुशल पूछत बहिन यशोमती कहिए देवकी बुझाइयो। मुँह तोहर मलिन देखल चेहरा तोहर उदास यो। मुँह तोहर मलिन देखल चेहरा तोहर उदास यो। बहिन के कहलकै मुँह कैला मलिन हौ, कैला उदासी छायल हौ, की भेल? तऽ देवकी कहै है आशा तहि पुत्र दैव देलानि कंस हारि लेलानि रे। लाला नारे आत्म छई ई गरभ तकरा नहीं भरोसा अछि रे। आठम नंबर गर्भ में रहे तऽ देवकी के बस भरोसा नहीं हो जे जिया देते कि मारि देते। तऽ यशोदा कहै है चिंता नहीं कर, जे पाप करे है से यही धरती पर भोग के जाइ है। अरे कंस छै निरवंश कुल के नाही दया तरे गयो। निरवंश कुल के नाई दया तरे गयो। एहन वीर अवतार लेथिन करत हुनक नाश यो। वही दुआरे किशन भगवान के जन्म भेलै धरती पर, जे पापी के अंत भेलै। त जे ही हो सो आरगाओ लगाबी सुनाओ रे। लाला नारती ना कहूँ बा सब कुंता परम सुख पाओ लहे। हो लावन छार हो सब करम भ गेल। होतै या दै छी। गई हे दैया भगवान, हमरा बच्चा के आब कोनो डाइन जोगिन के नजर गुजर नहीं लगे। ला लू ये। हाँ चल निक सा जुग जुग जीतो बउआ, तोरो बुद्धि ज्ञान दो। चल होते जाओ। जय भगवान। हाँ ये की जाइ छियै? आ गया तो जाओ नहीं तो कथी करू। ये त आउ ना। गई के फेर ने फंसा दिए। ये जो त ना आउ कोनो ये। प्राइवेट बात होता है। जरूरी बात छलैया। की कहू? कह ना। ये हमरा लाज होइया। निर्लज्जिया कहीं के आब लाज होई हो तोरा। की बात हो कह ना। कहलिया हाँ 6 महीना के बाद फेर आइब। गई धैया के 6 महीना के बाद कैला बजबै है? कैला गए 6 महीना के बाद हाँ हमरो होबे वाला है। ये हे काली मैया नीके ना साहु छुछुनरी के पेट सा हे मुसरियो बच्चा दऽ दियो। जब मुसरियो बच्चा होते तब मंगनिया नाचला ई देह का रहता। हाँ गई गई गे लडुआ पर मरिया आ आठीवा पर मरिया फ्री में नाच देता हूँ। तो ये यहाँ नहीं आए कैला गए केना हेक देलिए यार? और जब पाई देलको से बड़ बढ़िया लगलू गमकलू। उ त हवा बसा छै ना। हे एना कर हवा बतास के ना एगो शीशी में बंद कर ले आ जहिया जहिया नहिरा जहिया ना त सेंट मार ली है तब करबे हाँ, गम तो गम वो गम सेंट गम। तोरो काम लगतो ना बहू के सेंट बचतो। चल ये अपना मोह कहिया हमरा सेंट छिटवा दिए। ये की जाइ छियै? गई दैया के 6 महीना टाइम है अखन त डाँड़ पकड़ के खड़ा रहिया। नहीं ये से बात न तो कथी कहना? कहली हाँ 7 महीना के बाद फेर आए। गए गए टाइम मिस्टेक है कि एतेक नीमन नाच लगले जिंदगी भरि जन्माबैत रहते हम नचैत रहबै। कैला अभी 7 महीना के बाद? 7 महीना के बाद हाँ हमर छोटकी दियादनियों के होबे वाला है। ओ बाबू एना कर एके बाजी 1 बरिस में अबै छी। 1 बरस बा? हाँ चल के चल। कैला आय? जब बुढ़िया सास के भ जतौ ना त तीनू सास पुतहु नचाली है। केहन भऽ गेलै छुछुनरी सबके घर में मनुख के धिया पुता सब बियाह होइ है आ एकरा घर में जमे के जमे पुरैया बकरी के जनमल सब है। 6 महीना 7 महीना लाइन लगेने है जो निकल जो आबि जब एहने एहने घर में लोग अबै है। आ बधैया बाजै आंगन में बधैया बाजै आंगन में। यहन यहन के घर में गई है। हाँ छोटकी के भेलै जेठकी के भेलै छोटकी के भेलै जेठकी के भेलै आ बुढ़िया के भेलै लाला रे बधैया बधैया बाजै आंगन में। ई प्रहसन निक